गोदना गोदवा ले गे छौरी मोगी सब से दुलरी सब अपन से के दिल पर भतार के नाम लिखवा ले गे छौरी मोगी सब गोदना गोदवा ले। आय गोदना वाला आय। हाँ रे छौरा कह की कहै छै? ए केकरा छोरा बोलली रे? केकरा छोरा बोलली? केकरा बोलबै? अहाँ के बोलली हम। हाय बोली पर कंट्रोल नहीं छौ, भाषा पर कंट्रोल नहीं छौ। गेदैया तोरा बाप के उम्र के छियौ आ तू हमरा छोरा बोल। हाय केकरा नटिन करी? हम नटिन छियै। चश्मा वाला बुढ़ा केना ना बजै छी? बजतै नै। ई कोन भाषा बाजै छै रे मुनसा? ठीके त कहै हम, एना कहू हमरा और से नै बजबे? बजबै नै। हाय तू अखन की बाजै जाइ छी? की बाजै जाइ छी? की बाजै छियै? गोदना गोदै छियै। अहाँ के गोदबाबै के है लौना ढोरी पर गोद दै छी। फट नहीं तो मोछ पर गोद दै छी। गोदबा लू गे सखी, मोछ पर केना के गोदबी? या ढोरी पर गोदबी? ओतहु गोदा जतै, ओतहु गोदा जतै। हाय हमरा नै गोदबै के या गेलक नै। ई जे भाषा बाजै छै छौरी मौगी सब गोदबा गोदना गोदा लिया, ई भाषा के बाजै छै? गेदैया के पता छौ ई कोन गांव छै? गेदैया गेदैया ई भाषा त हमरा सब के है त नै बाजू। हैं या या मुंह से नै कहि सकै छी। दाई माई सब गोदना गोदा लिया, गोदबै जाय जाओ कनिया मनिया सब। ई नै तोरा बाजि होय गे सखी। देखी आइ काल्हि के छौरा सब अपना सब के भाषा सिखबै है। चल एकरा से मुंह नहीं लगा। नट्टी को बोलबा है। भागला कि नै भागला? बेसी लबर लबर केला न त ई बॉर्डर है गांव के, बुझला कि नै? अतै से हम सोझे मारि पेना हम भगाइए देबो। चल गे सखी चल, मुंह नहीं लगा। ए गोदना गोदवा ले गे तोरी छौरी मौजी के के चले गोदना गोदवैया। त फेरे वाला सब आबि आबि के कनिया मनिया के बहसा दे। आ मोबाइल देख के जे कनिया मनिया सब बहसल है से पूछ नहीं रहो बउआ। जब से सोना है दर्द दुगुना है, जब से सोना है दर्द दुगुना है, जाके सब तीन को गिफ्ट वो अनोखा दिया है, सैया मेरा ठंडी में धोखा दिया है, अरे सैया मेरा ठंडी में धोखा दिया है। गिरा गिरा। हाँ ई रील हमर निक बनले। ई रील जे देबै हम इंस्टा पर तो वायरल भ जेबै। बढ़िया जी कतौ त सब हमरा चिन्ह लगतै। कते सुंदर लगै छै हम रील में के my के my. गोदवा लेके मोबाइल वाली सब गे सतबहत्री सब गे गोदना गोदबे बा गे गोदना वाली। आ गोदना गोदै छियै? हां गोदना गोदै छियै। हे गोदना गोदबो के त हमरो बड शौक यो। हां आइ काल के देखै छियै लड़की सब के कत कत ने गोदबै हे। ऐ प त ऐ प त ऐ प त ऐ प सगदर गोदबैत रहै है। हां गे गे जत कहबे तत गोद देबो। गोद देबा बड़ पातर पातर रहै अक्षर से वाला गे पातर गोदबा आ चाहे मोट गोदबा, जत जत छाती पर गोदबा आ चाहे ढोरी पर गोदबा। छाती पर गोदबेबै ना हम, छाती पर गोदबेबै कि अपन भैया के नाम। भैया के नाम? हां गेदैया गेदैया गे सखी भैया से फसल है गे। जाने गेली कोनो ठकानी मौगी के फसलो रही भाई जोने। हे केहन बात करै छै भाई जरा हम किया फसब? आ हम भाई से बहुते प्यार करै छी तै दुआरे कहलो हम। ले बैठ गे सत भातरी तकिया कहै छ भाई के नाम दिल पर लिख दे। किया कि हम भाई से बहुते प्यार करै छी न तै दुआरे। लव करै छी की गई मिया गई के अहाँ के बहू के संभाल के रखलू? ए हमर बहू नहीं है, हमर सखेली है। हां हमर सखी है सखी। अच्छा त कहू ना कत कत हमरा डिजाइन बना दू ना। हैं डिजाइन? हां कौन डिजाइन बनबे अब से कहू। हमरा ना आई पर बिच्छू बना दिया। बिच्छू? बिच्छू हां आई का दिल पैर दिया। कुकुर बीच? हां बिच्छू गे सखी। आ कहली स्या के नाम नहीं लिखबे भाई? स्या के नाम? हां स्या के नाम लिखबियै। स्या के नाम लिखा लिया तै के बाद बिच्छू पैर देब। अच्छा त लिख दू गेरखोधा। गेरखोधा? गेदैया गेदैया गे सखी कथी कहे गे गेरखोधा? कहू नाम भेलैया? नाम हुनकर दोसर छै, प्यार से लोग कहै छै। ए नीक नाम कहू ना, नीक नाम। राम नाम सत है। राम नाम सत है? हां नाम गे सखा। गेदैया गेदैया गे ई त मरलहबा सब के नाम रहै छै राम राम सत है। मरे बेरा में कहै है वएह नाम छै। गे छोटका नाम कह ना छोटका। त लिख दियो छोटका। छोटका? हाँ, हाँ, कियाकि 7 भाई में हमर घर वाला सबसे छोट छथुन। हाँ और अपने रह छथिन और अपने अरब। गे दैया तो बहुते पाई कमाइत हेतो गे। पैसा पते छोड़ दियो आय हमरा के घर देख के लगैत त अहाँ के कि केहन झोपड़ी में लगै रहै छै लेकिन पता य एहन झोपड़ी में किया रहै छियै किया किया कि कोई शक नहीं करे कि हम सब बड़ धनिक छी कहे खूब सबटा गहना पेटी में से निकालियो हम किया कि बहुते दिन से रखल रखल ना उ गंदा भगाल छले कहले एक बार जाके हम सोना दुकान में साफ करवा दे छियै गे सत भातरी त दिमाग त बहुते लगेने छै गे गहना गुड़िया देखबै हमर गहना गुड़िया के गहन बड़ नीक से देखा तो नहीं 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 छोड़ू छोड़ू कोनो बात नहीं हम देखै वाला घर केला रखने के सखी से लोग सब के पता नहीं चले त धनिक छी एकदम सही न त लोग सब शक करते ना त साई एकर कमाई चोरी डकैती करवा देत हमरा घर में हां गे सखी हां गे सखा हम वीडियो कॉल क लियै सखिया बढ़िया जगह आयल छियै एकरा गोद के आ तै के बाद अपना सबके जे मकसद से आयल छियै पूरा क पूरा क लेबै गे सत भातरी कहना कता गोद दियौ आय कता गोद दियौ हमरा सै के नाम लिखब त लिख दू छोटू हाथ पर हाथ पर गे सखी हम हाथ पर सै के नाम लिख दै छियै छोटू आ तू ढोढ़ी पर हाथ बिच्छू पैर दही होते होते पैर दही एहिमे जे है से अथी ल ले गोदे वाला ले ला के नीक से हेली लिख देब ना हमर एकदम एकदम अहाँ टेंशन नहीं ले अहाँ आओ त त कत अच्छा ले लिया आ दियो ना ढोरी पर बिच्छू पैर दी है हां हां लिया गे सखी नीक से डिजाइन पैर दी है खूब नीक से नहीं कह पर हां लिया ला ला हमहु पैर दै छी हां उतराही राज सा एक नटनिया रे जान रे जान एक नटनिया रे जान रे जान रे जान बैसी रे गेलही कदम बिरछिया रे जान रे जान बैसी रे गेलही कदम बिरछिया रे जान अइले बेसी कस के दुखाइ छै ये सतभतरी दुखेतौ त बर्दाश्त कर ना गोदनो गोदबे बर्दाश्तो नहीं करबे अरे साइयो के नाम ढोल पर लिखबै त 10 पर 10 बैठा ले छिलिए 10 पर 10 बैठा ले एहि के बाद जे है सब गोद दै छौ आ बर्दाश्त करू कहिया कनिया हो गेलै गे अरे तोरी हैया रो झुनला तोरी की ई त उया गोदना वाला हेरो बुझी ई हमरा अंगना चलि एलै अखन ते हम एकरा बतबै छी है गोदना वाला है उठ उठ कनिया ई कोन छीटा बिचा है कोई एतै यारी फेरी वाला त ओकरा पैसा लेबै अंगना में बाबूजी गोदना वाला छथिन है गोदना वाला छै गोदना वाला छै हो गे सखा रे बुढ़वा फेर आबि गेला हैं हम गोदना गोदै छी त नहीं गोदैला हैं अरे भागला कि ना भागला बाबूजी खचलाई हमरा लंग बतियाई कत भागू हैं हमरा सबके रोजी रोटी है हैं पेट के सवाल है त नहीं गोदू हैं चल नहीं गोदू ओ नहीं तो हमरा सखा गोदना गोद रहत नाम को दे भागलो कि नहीं भागलो कि नहीं कि नटिंग के ससुर हबा ये चल निकल बाबूजी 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 ये दैया के दैया नहीं देखला के मर्द पुरुष के ओना नहीं करू ये सखी सही बात मुनसा सबके एक त देखे में लगे है एकदम पखड़ाल जका भागला कि नहीं चल ना गे सखी लगा या की कहै छी चल रे बुढ़वा तोरा के छथिन हां के के कर बेटी पुतोह ने गोदना गोदबे है आ हमरा हरदम डरत रह हर बात में एहन कहू सत्य गेल छी ना अखन त हम अपना बेटा के फोन क के कहि देबै सबटा बात बेसी चस्कल नहीं करू अहाँ सब चीज मोबाइल में देख देख के गोदबै छै डिजाइन बना सो है दिल पड़ेतै आ किछ करेतै की कहै छी गे सखी हो गे सखा ई घर में बुढ़वा और आबि गेल हो लेकिन अपना और के जाय के त नहीं है बुझली ऐ सब ने घुरियो तालिया सुन ना ई सब जे निकल जेतै तो घर में घुस के पूरा सोना चांदी निकाल लेबे कहै छले हमर घर वाला और अब रहै है हो गे सखी बहुते जे है से सोना चांदी घर में हेतै पूरा जे है से निकाल के भागि जाब की कहबै छली की कहबै छली हिनकर बेटा के नाम लिखबै छलियै हाथ पर ई कतऽ से सिखलियै यहाँ टीवी में देख क टीवी में देख क मोबाइल में देखै देखै ई सब बहस गेल ह आइ ला बिच्छू परबै छलियै बिच्छू बाप रे कोन डिजाइन पर है हैं गर्दन पर जे बिच्छू परबै हां बाप रे बाप अहाँ नंग हम नहीं बाजा आ ढोरी पर पता छन बड़ नीक हम कहलियै एगो फूल पारि देला बाप रे बाप बुझियो बुझियो हैं ई कोन बात गेलू कि नहीं गेलू तो सखो न करू हम सखो करबे त हिनका पूछ क हे बेसी बाजत ने ससुर छ ससुर जी का लहो घर वाला के बने के कोशिश नहीं छै बुझक बुझक हम उचित बात कहै छियै तै खातिर देखा तना का डांटे दबारे हर बात में हमरा अते हमर से न कहियो हमरा डटल तते डांटे हा किया गे मौगी हम तोरा कुछ नहीं कहबो हम अपना बेटा के फोन क के कहै छियो सबटा बात सबटा बात कहै छियो तोस के मन बसै चसै गेल हो ना हम जाइ छियो बथानी पर सबटा बात आई बतियेबो हम फोन से के दैया कोन फेरी में हम पड़ गेलै बुढ़वा के चक्कर में से नहीं जान 11 बजे ना ब्यूटी पार्लर जाय के छल टाइम देने छली 11 बजे अइबै कहत जाय दे ब्यूटी पार्लर अगर ब्यूटी पार्लर से भोप में बना के नहीं या फेशियल करा के नहीं आब तो रील में मुंह फिर कारी खिटखिट हमर याद त हम कारी बन के नहीं चाहै छी रील बनाओ गे सखी बुढ़बो गेलो आ मुगियो गेलो एहा मौका छौ गाना गुड़िया चोरबै के चल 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 जा जा गे सखी ताक ना गे ताक ना ओइ सब में भेले हेतौ कहाँ है ये कथा हैया मिल गेलो गे सखी मिल गेलो रुक रुक बाप रे बाप स्वाइत कहै छलै मोगिया के हमर घर वाला विदेश कमाइ है अइया गे सखी ग त सोना के हो गे गेला हम राखै छी आरो कुछ कुछ है लेना ओ ई घड़ी है ई घड़ी हम पहन भी ल जाइ छियौ हां राख न गे सखी गे गे अल्लाह सब के त कथी है कथी है राख न बोलू तू तो बजबे वाला राख भाई के हम त डीजे बजा के नाच करबै बुझ हो जाते गे आराम आराम से बाज न के गे सखी ई चश्मा हम ल लै छु कथी के सखी हैं लाइट लाइट हम अपना घर में बाहर में चल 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 गे चल निकल निकल जल्दी हाय हाय अरे ये तुरी ये सब कथा छै अरे भाई ये घर में साइकिल रहो हाय घर में की करत घर में की करत घर में की करत घर में की करत कुछ नहीं बाजू पर बाबू हमरा लग घर में क्या हाय हे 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 हाय तू कता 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 घर में की करत हमरा अरे बाप कन्या हां छोड़ो कन्या देख जा अंगना में नहीं है हाय ये घर खुले छोड़ के कता चल गेल छै हाय तू सब की कर छले कुछ नहीं करै छलियै किछु नहीं करै छलियै चेक कर चेक कर तो करी छोड़ देते चेक कर करै छलियै नहीं कुछ कर देखो अरे भाई गिदा गिदा मोबाइल के बिन हम कतो जाइ छी त अधूरा सा लगैत रहै हां चल के मोबाइल घर में चल गेलियै ई देख हा गहना जे बड़ी के अहां कहां गेल छलियै बाबूजी कहां गेल छलियै कथि लगाइए हैया घर से निकाल के हमर गहना गुड़िया और तू चले नहीं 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 ये सब हां ई सब चले लखान हां के दाई ओला और गहना छले बाबूजी और गहना छले और गहना छले कहीं और गहना हां त एकरा देखो के माय के के हम सब छे हां के हम लोग सब के माय के माय और गहना चोरा लेलो सब टाक के दैया हां देख छ घर सब के देख छ जो भाग भाग देखो भाग लो पकड़ ले बुझे बाप भाई सब सत्यानाश भ गेलै सब सत्यानाश भ गेलै बुझह आइ आइ कन्नी काल दौड़ लेट क दैतियै त आई की होइतै की होइतै और गाना भर लग गेलै गाना लग गेलै बेसी बाजब हां मंगलसूत्र सब चले गला सेट ओकरा सब के के कहैया अंगना में बैसबै ले के कहैया बैसबै ले अरे हमरा की पता कि उ सब चोर छै हे चोर छै उसी नंबर के चोर छलै हां के दैया के दैया ए पहले ई बताओ सब ओकरा केना पता चले कि घर में गहना जेवर बाबूजी हमरा की पता कि सब चोर छलै हम तो बाते बात में उनका पास सबटा बात बाज देली हमरा घर में ते घर गहना हमर घर वाला ते बाप रे बाप सब सत्यानाश अहां क देलौ सब सत्यानाश क देलौ घर गहना लके चल गेलै बाबू के के मार दे तू ना मार दे गहना लके चल गेल ऊपर से हमरा मारे पर लागल या अपना घर के कोई भेदिया बताई है बजर खसा झूठो के नाम ओकरा में विश्वास कर लेली अंगना में बैठा लेली बाप रे बाप बुझी त झूना लाल रहो अपन घर के भेदिया सबटा बता देलकै ओकरा सबके आ उ सब की गेल कल घर में घुस के चोरी कर लेलकै जब देखल के सुनना है कर घर त देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब हां घर के भेदिया ककरो बतबै के चाही आ से देखियो हमर पुतौआ की केलकै बाहर भैया एलै ओकरा बैसा लेलकै 2 मिनट बैसलै कि सबटा घर के भेदिया बता देलकै की केना है कन घर में सबटा बता देलकै आ उएह की केलकै मौका के फायदा उठा लेलकै सुनाटा देखलकै अंगना में अपन घर में घुस के डाका डाल के चल चल चलि गेलै। ताहि दुआरे अपना घर के कोनो बात ककरो नहि बतायब, नहि तऽ एहिना हैत जेना कि हमरा घर में भेलै है।